नैहार जा रहल छी, बाबू से मिले जा रहल छी। नैहार जा रहल छी, बाबू से मिले जा रहल छी। नैहर आई जेबै हम, नीक नीक चीज खेबै हम, सैया के गरिएबै फोन पर पर सारा धुआ के फोन कऽ के बड्ड गरिएबै। कियाकि जब सासुरमे रहै छी तब ने गरिएबै छी तऽ मारि बैठे है, लेकिन नैहर से फोन पर गरिएबै तब तऽ नहि ने मार सकतै। सबटा ओइल हम लऽ लेबै, सबटा ओइल लऽ लेबै। आ बाबूके भौजी सबके कहबै कि ले हमर माँ एना एना करे है, कहत तऽ आ एते दुख हमरा देत। आ जँ जँ दुख देतै तब तऽ हम की करबै, भागि चल करबै, नहि तऽ साइकिल लऽ कऽ कते मारि खा कऽ दुख काटि कऽ हमरा ओ सासुरमे एहने के चलि आयल करबै अपन नैहरे भागि कऽ। हँ, कते दुख काटबो तऽ हम बजर खसुआ कहीं के रहिह अकेले, आब टींगा बिदै है ओतै रहिह घरमे, रख जाय दे हमरा। केहन मौगी ये से नहि छै, हमरा छोड़ि के चलि जाइए आ सब काम हमरे करऽ पड़ैए। हमर कुट्टी घर केनाइ, हमर माल जाल के देखनाइ से नहि छै, ओकरा कोनो अथी नहि छै, खाली नहिरा जेतै नहिरा। ले खो खो ले, सबटी फेकै छै दाना सब, एते हरियरी देने छै तऽ ले खो। यौ झूनालाल बौआ यौ। ओ भौजी। यौ अहाँके घर पर गेल छली। की भेल? अहाँके कनिया नहि यऽ घर पर? की कहू, रगड़ कऽ लेलक हन हमरा जरे। रगड़ कऽ लेलक? हँ। आइयो एगो अहीं साहेब छियै, एनी टाइम अहाँके घर में झगड़े होइत रहैया, 2 दिन पर 3 दिन पर अहाँके बहू नहिरे भागैया। की कहू, हमरा बज के हमरा से बाहर छै से चलि जाइ छै अपने मने। यौ घरवाली के जखन नहि कसबै तऽ अहाँ से बाहरे न रहत। हम सब नहि छियै पुतहु, आँय हम सब नहि बसै छियै सासुर में, हम सब कतऽ चलि जाइ छियै नैहरा में। आँय साल साल भर 2 साल में नैहरा जाइ छियै। आँय यदि घरवाली के नहि अपना बस में रखबै तऽ नैहरे न भागत। हम तऽ चाहै छी अपना बसे में राखू, मगर रहै नहि यऽ हमरा बस में। बस में केना नहि रहतै? आँय जखन ते 2 झापड़ जे लगेबै ने मौगी के तखन ते ओकरा अक्कल ठेकाना आ हम जेतै। मारबै 2 झापड़ तऽ ओ हमरा मारतै 6 झापड़, तोते गिर देतै। गै दाय गे दाय, एहन मौगी बरियार जब मर्दावा के पछाड़ देतै। आँय? हमरा पछाड़िए दै छै तब ने चलि जाइ छै, एतबार मारने छलै से नहि के। यौ सासुर में ससुर है, सरोजनी है, सबटा के जाके कहियौ। आँय तब कहबै तब ने हुनकर घर के आदमी ठीक छै विश्वास भौजी, अहाँ करतै कि सहिए हमर बात बेटी की कहै। करदानी करैया। अहाँ सहिए बात कहै छियै, जाइ छियै आ सबके कहबै। बहुत पता नहीं उठो। जब बहू के नहीं अपना बस में रखबै तब बहू अहाँ के बाहरे न रहत। आँय कहलहुँ पानि हाँ। पहिरले छियै? नहि, नहि पहिरने छियै, एखन जंगिए खाली पहिरने छियै। बहुत पता नहीं तब कोनो काम के नहीं, मौगी ने एकरा से समरे, मौगी ने समरे एकरा से। कहली फुल हाँ। पैंट पहिर लिया, शर्ट पहिर लिया, आ अखन ते अखन ते सासुर पे। अच्छा ठीक छै, पहिर जल्दी लै से छियै। मजा कोई आके लिखा। जब पहिर लै छियै तब जाइ छियै, आनि लै कोई छियै। कहनारे नहीं है एकरा ठीक छै, सबके। ठीक छै। दाय फोफी। की कहै छ बाबू? एने आवा बेटा। की कहै छ? गे दाय, बेर बेर जे नाक के नेभरमा से झगड़ा कऽ के चलि आबै छियै तऽ पर ई बात उचित बुझाइ छौ से कही तऽ लोक सब की कहतै? ऐं कि बेर बेर तोहर बेटी चलि आबै है झगड़ा कऽ के एते रहै है। आयो बाबू, तू इएह कह, ई हमर घर नहि छै, खाली वएह टा हमर घर, ई नहि हमर घर। ओकरा जरा झगड़ा लड़ाई होय, ओकरा जरा हमरा पटरी नहि खाय है, कमा खटा के नहि आन के देतै तऽ की करबै हम घर में हौ? आँय? देखा बेटा, ई बात समझा के बैठा के कहबक तहन ने होतै कि झगड़ा झांटी करे से होता। तू हम 20 बेर समझेल ह, आ हम तऽ रोजे समझा समझा के थकि गेली, लेकिन माने ले तैयार नहि छै। हुनकर अपने मन के मर्जी छै, जेहा मन में एतै सेहा करै छै। आ नहि भारी लगै छै तऽ सेहो बात कहि दे कि हाँ बेटी तू बोझ छै हमरा लए, हमरा घरे नहि आ तऽ नहि आब हम तोरा घरे। हाँ, हाँ, केहन बात कहि देला बेटी। अरे बेटी कहीं बाप पर बोझ लगले हन? आय अरे बेटी तऽ बाप के एगो सहारा होइ छै, हैं बड़ विपद में बेटिए काम दै छै। आ तू हमर सब बोझ कहाँ से हो जेबा? तू तऽ हमर औलाद छ, हमर जन्मल छ। ताहि दुआरे कहलियै बेटी, देख बेटी के नैहरा 9 दिन के होइ छै आ ससुरा 100 दिन के। हैं नैहरा में कब तक जे रहबा? बाबू जब तक ई मर्दवा के गुमान नहीं टूटते ना तब तक हम आते रहबा, हम जाय वाले नहीं छिए। एबो करते तैयो नहीं हम जेबे, बड्ड गुमान छै, पता नहीं कथी पर गुमान करे छै, कमैनी नहीं खटने छुच्छा छुच्छा में फुटानी करे छै ना, तऽ बड्ड गुमान छै, रह दह। अब खैर, की कहबै अच्छा बाबू, बेटा, हाँ। कहले फूलो आयल है अपन सासुर से, फोन केने छले कि आना बोल बसवा के साग तोरा जाब। फूलो एते आयल छै? हाँ, फूलो आयल छै, ओहो एलै। हाँ, तऽ देखा हम जाइ छै कनी साग तोरा बाबू के। सुन ना, सुन ना। साग तोड़ के आबै छै, राति में साग भात बनेबै आ दुनू बाप बेटी खायब। हाँ। आइ के- नहीं नहीं, हम तोहर कोनो बात नहीं सुनबा। फूलो हमरा फोन करे छल कि जल्दी से या साँझ पड़ल जाय है के, अबै छियै। गे छोरी बात नहि कनको सुनैत रहै है कर अनमनवा तेहन गुस्सा वाला है एते तऽ हमरे 10 गो गाली देतै, हमरे गरिएतै। तो गाली नहीं देंगे हम, देखिए सीधे ट्रेन में पास करके भैया ठार कर देंगे, की नहीं करेंगे। अपना बेटी को भैया एक रत्ती नहीं समझा रहा है, बार बार भैया कुछ विदा होता है चल जाता है तब वो नहीं समझ जाता है हमको ससुर जी केहन है से। अब तो पूछता है कि अपन काम हो रहा है तो हो रहा है, अब तो हमरा अपने काम बिन भैया सब चीज अधूरा रहता है। आ से ससुर जी भैया हमको सबक सिखा रहा है। अकरा तो हम नहीं, हम भैया ट्रेन में पास करके ठार कर देंगे तो फिर कथी ले हमरो नाम से भैया झुनाला। जते वो बुझ रहा है तते नहीं ने बुझो। ससुर जी के मोन बढ़ गेले से सब की मोन के हम झाड़ दलू तो फिर कथी ले। अकरा गालिए देबै कि की रे दशा हम कऽ देबै। बाप रे बाप, एहन हम देखलू हन। ये ससुर जी की करै छियै? नमहान। हाँ, हाँ। अया नमहान आलू खेत में छी। बाप पाल हुआ करै छै आलू खेत में। है अबै छी। की भऽ गेल? कहाँ किछो भेलै नमहान, देखै छियै अथी छिटलियै है, राख छिटलियै हन, वएह देखै छलियै कीड़ा तऽ नहि लागि गेलै आलू में। अपना बेटी के नहि समझाबै छियै? है नमहान समझाबै छियै दाइ के, आइ हम समझेबै कोना नहि, हमर बेटी है तऽ कोना नहि समझेबै। ओ नहि, ओ नहि हमरा गोदाना यऽ नहि किछो, से सब नहि समझाबै छियै। सब चीज समझेलियै अपना घरे तऽ नमहान सब चीज समझाबै छियै। तऽ उठ विदा आउ, भागि आउ के घरे किया आबि जाइए? आउ घरे जाउ। बार बार के भागि भागि के आबि जाइए से। बैठ। बाप रे बाप, अहाँके सेवा करिया ते मंगा लै छियै। एहन बात नहि है नेमहान, हम गाय के समझाबै छियै, देख बुची एना नहि करबे बे नेमहान, झगड़ा कऽ के एतऽ पर नहि आ, लोग हँसतौ दुसतौ, मगर छोरी बाते नहि माने है नेमहान, तऽ की करियै? हँ? अपना जान के तऽ हम समझेबे करै छियै। समझेती है तऽ हमरा ओ नहि गुदानै छै से किया नहि गुदानै छै? हमरा से बाहर जाय। अब से तऽ अहाँमे की कमी है आ ओकरामे की है जे कथी अहाँके गुदाने है? आ हँ एगो बात और, गाय जे कहै छलै जे अहाँ कमाइ खटाइ किया नहि छियै, ई जे नील तीनो पाँच झाड़ि लै छी, हाँ। कऽ दिया है, जींस पैंट चढ़ा के बबुआनी करै छी से दिन जायत? कथी नहि कमाइ छियौ, खेती बाड़ी करै छियै तऽ नहि कमाइ भेलै। देखियौ टलक टाल में के कुट्टी कटा के रखने छी, तीन तीन गो माल ये। नीक बात है, नीक बात है। तब अहाँ केना के छै नहि कमाइ छै? हाँ, ताहि पर किया झगड़ा होइ है? आँय? ओकरा कोन बात चाही, के लऽ के झगड़ा होइ है? ओकरा चाही रंग बिरंग के उम्हर से उम्हर घुमनाइ, हमरा तऽ नहि पार लागत घुमनाइ मार्केट। रंग बिरंग के घुमनाइ? ब्यूटी पार्लर जेतै। ब्यूटी पार्लर? हाँ। ई नया पर कोन शौक जागले हन फोफी के? बथुआ के साग में मर्दा का बनेबै झोर, बथुआ के साग में मर्दा का बनेबै झोर, बाबू हमर खेतै कहतै लागै छै बेजोर, के बेटी लागै छै हमर खेतै कहतै लागै छै बेजोर, बनेबै बथुआ के झोर, बनेबै बथुआ के झोर, बनेबै बथुआ के झोर। गे फूलो कते मन लागि रहल है गे। कते दिन के दुर्गा, बाद तू तो एक नंबर के छी, तोरा सासुर छोड़काबे के मन नहीं करैत रहे। भाग। गे पहिले वाला तोरा लटका झटका नहीं गेल हन ससुरो गेला के बाद। शादी भऽ गेल एकर मतलब की आय कुमार वाला दिन बिसरि जेबै जे केहन के। ठीके कहला फोफी। कते हंसी मजाक करै छलियै अपना सब, केना रहै उ छलियै दिन उदाम। कतऽ चलि गेलै गे? सएह तऽ। पता छौ अपना सब जे बथुआ तोड़ै लए जाइ छली, हाँ। कते बुढ़वा के छक्का छोड़ा दै छली। एक बेर जे एगो छोरा के खेत में सागो तोड़े ले, ओकरा बांध के चले ले गाछ। आ बुढ़वा सबके अच्छा, हाँ। उजारि लै छलियै। अच्छा ई सब बात तऽ ठीक छै, लेकिन तोहर दूल्हे राजा के यानी कि हमर जीजाजी के की हाल समाचार छै? जो हाँ? तोहर जीजाजी जे छथुन ना, हाँ। अखन परदेश गेलखिन गे। की कहै छै? कहिया के दहिया के ठंडी के महीना में तोरा छोड़ के हाय, चल दुर्जो। गेलखिन? केहन बात दुर्जो, कहै ई छै बात गे? कोई उचित नहीं हमरा बुझेलो। छोड़ ना, हमर चल गेलै, लेकिन तोरा एहन ब्यूटीफुल के छोड़ के कतऽ चल गेलखुन गे? दुर्जो, ओकर तो नामे नहि ले, एक नंबर के हरा संख के औलाद है के। कहलियौ। हरदम झगड़ा करे के कोई ना। खेती वाला नहीं छै, सरसों के पत्ते तोड़ लेना। नहीं कही ना, एहन ठंडी के मौसम में रोज रोज झगड़ा करते गा। हाँ। तो माँ खटा के नहीं दै है आ तहिला जे कहबो तो झगड़ा करतो तो तुरंत भाई कम चलि एलियै ना। भाग के चलि हाँ एलियै। की करू तो ओहन मर्द बाप के रहता है कोई तो जेकर अते सुंदर घर वाली उ ओना करता है। हाँ, बात तऽ ठीके तू और वो से कहले। की है? आगे देखी ना भांग के बोला बड़ खाइत रहबै। कहता है गे दाइ। भांग के बोला हाँ बड़ खेत तू। तोहन तऽ बड़ तंग करैत हेतौ गे। तू जो की बात करै छा परेशान क के छोड़ दे एहन एहन कहूँ आर भेल के बा आबै छौ आदत। तऽ भांग के गोला खा कऽ चुपचाप सुति रहै छौ। भैंस जी का घोड़ा बेच के सुति रहै। कहै दाइ गे हाँ। दाइ बुझी। अच्छा हमर तऽ छोड़ काय गो मुन्ना मुन्नी है। हमरा आ नहीं है तऽ कहिया होतै? जे हमरा तऽ भेलै से तोरा पता नहि छौ लेकिन तू जे तू बात छठियार में बजेबो नहीं केले हमरा बजेबो नहीं केले छठियार में बक तोरा से हम नाराज छी छठियार में कम से कम बड़ बजेबते ना। बात फेकै छै ई बता न की गए तू कहिया खुशखबरी सुनेबही? हमर मन से ठीक नहीं तऽ की खुशखबरी सुनाबियो। एक नंबर के लथु गोबरा है के तऽ फोन कऽ के बजैता न हम हुनका कहतियै। एहि उम्र में नहीं लेबही बेटा बेटी तऽ आब कोन उम्र में लेबा गे? बुढ़ारी में दूर जो। अच्छा हाँ के पता हौ आइ बछबे के मार दऽ के मरझोरा बनेबै हाँ। आ भात बनेबै आ बाबू के तरुआ तोड़ि देबै आलू कोबी के तरुआ तोड़ि देबै मिरचाइ तोड़ि देबै पता गे। छौ हाँ। अखन जे छै भात दालि पर आँय? आलू के चक्का के? जे हुनका जी का आवाज लगे तोरा तऽ होइ छै गई में गई आओ तोरा आओ के गई में गई अब तो साग तोरा लाली ये क्या मरदबा ले गया ये मर्दबा नहीं ई वह है। मुंह तो लागता ना काहे तू तोरा हो। गे तो या गे अब तो तो के तू तो फुलिया घर वाला है। अब तो फुलिया में तक घूमै छै कोई डांटे वाला छौ नै। नहीं। अब हर समर बाप जाइ छै, पंठा हमर मर्दबा समर छै भैया जाइ छै। तहन एकरा बाल बच्चा नहीं होइ छै से कहे ना बाप ये रे हमर बाप। से- ये हमर से देखी गुमान देखी कनिए कर गुमान नहीं रहत हमरा। हैं? हमरा बेसी पीत लग के त ठोठी पकड़ के यहाँ खेती में रगड़ देबै हम। कहै छै। तोरा गड़ अरे भाई हे भाई के बाप सिखबै छै ई है बाप रे बाप। बर्तन का दे हमरा क्या मैं आ गई, आ बाप के नाम गई, लेके आ कहि गई। त ये को भेल ग दबा जो यहाँ कर दबा जो बढ़िया गई, बढ़िया गई। छौड़ी आ, बढ़िया के नाम गई। ले तू तऽ कहली देखै छी का केना करे खाली लड़ै पर बाप रे बाप डार तोड़ देला। डार तोड़ देलक हन। कथी ले एकरा से लागै छी ई सब जे एहन छै छोड़ दे हमरा जाय दे, छोड़ै नहि छै। जाय दे भाग बजर खसौना कहै छै एहन कहूँ भेल बा कथी गे फोफी गे गे हम चल बारू एकरा समझा दे हमरा से मुंह नहीं लगैते। नहीं लगाओ हम नहीं लगाओ। नहीं लगेबै नहीं लगा पटैक देलहिन कादो मट्टी लागि गेलै गे छोड़ी। त की करी त की करी हम? नहीं तो घर पर मार के नहीं रह पाए गेले। दाइ गे दाइ। हाँ हाँ कथी जैसे। कथी ध्यान है से कथी है के चलू घर पर। कइले गाम में तो बहुत हरमाज होइ छै। कथी काम हरमाज होइ छै? आय एते कथी ले जाओ? कुट्टी कटाल के कथी माल पर जाइ जाओ? छै। यहाँ मुठोर पर हरदम गारि बात दै पर। नहीं नहीं देब नहीं जेबै अहाँके घर हम नहीं जेबै। फोफी बाबुआ बुझी अब एतऽ बढ़ा के दुनू लड़ाई कर एतऽ बढ़ा के ओतऽ नमहरमा हमरा से लड़ाई कऽ के एलखिन हन। हमरा समझबा ना। अब तो हमरा उठा के पटक देलक। बुझी जे फूल के बाद तू समझलही ना। कहै छै कक्का उएह तऽ दुनू गोरा हम बतियाइ छलै ताहि बीचमे ई पाहुन टपकि गेलखिन। आब हम की जाने गेलियै कि एकरा दुनू के मैटर की छै। हम कहलियै पति पत्नी में हंसी मजाक आ में ई चलैत की? रहै छै। आगे ई फूल- तऽ रियल के भोर आ ई देखी देखे ई तोरा नया पर में एगो शौक जागलौ हन ई ब्यूटी पार्लर के केकरा देखल सिखला हन के जे नमहरमा कोई बार बार हम ब्यूटी पार्लर जाए। बाबू एमे देखास के कोन बात छै? अरे लड़की सब कोन लड़की नहीं जाए ब्यूटी पार्लर कोन नहीं एंट्रिंग पेंटिंग डेंटिंग करबे है कि के नहीं साया साड़ी ब्लाउज पहरे के नहीं ऐसन अरे फैशन करे उ है। करबे है जेकरा नौकरी वाला है घर वाला जे नौकरी करे है 1 लाख 1.5 लाख 50,000 पैसा तनख्वाह कमाबे आ से नहीं, तो घर वाली आ- करे तो छो जाइ है। आ जेकरा घर वाला के नौकरी नौकरा कोनो शौक नहीं नहीं छै कोनो शौक। ये बेटी के जितना चादर रहबा के ओतबा टांग पसरबा के चाही जानली कि नहीं, नहीं तो टांग उघार हो जाय छै से बात नहीं मान छै जा। अरे कक्का, आमदनी केहन बात तू कहै छ यानी कि अपन ई शौक सोघार छोड़ दे की हैं? कम कमाइ छै तऽ की ये जकर दुल्हा कम कमाइ छै तऽ उ फैशन नहि करै छै। अभी हमरा देख लहक तऽ कि हम फैशन में कम छी। ये दाय फूलो गे आमदनी अठन्नी खर्चा रुपया जे करते से कोना घर चलते से कह न। ई 400 रुपया कमाइ छै, 400 में की हेतै एते? अरे 400 कमैयो चाहे 4 लाख कमैयो पर कनिया के जे छै पूर्ति अहाँ के करे पड़त। सही बात कहि दी समझा दे कने तू कनी कहि द। आइ हम रोज रोज कहाँ कहै छी ब्यूटी पार्लर ब्यूटी पार्लर जाब। ओ महीना में एक बेर भऽ जाइ छै तऽ कथी हौ अपना कमाई में कहू बने उ अथी लगे शादी है बियाह में जाके छलो से कहत नहीं अब तू पहले कहत रोज रोज जाहे काम करा तऽ रोज नहि जाइ छै रेस्टो करबाक जाइ चाही कि सब दिन हम कटते इंसान रहियै बारहो मास छत्तीस रोज काम करबे करे है। अब एक दिन दू दिन जे आब रेस्ट करते तऽ की भऽ गेलै ओहिमे हैं? अरे कक्का मानलियै पर इनको ना फर्ज होइ छै कि सबटा ओकर शौक पूरा करते। बियाह करै छै किया? इएह लए ना कि अपना दुल्हा पर सब अते दिन तक तू दै छलह, आब तऽ शौक एकरे से ने पूरा करबेतै, बेचारी कतऽ जेतै? ओ सएह बात कहे हम ना। बुझलियै। देखी तैयो मिला जुला के चल बेटा। अरे दुनिया संसार बसाबे के छौ, उजाड़े के न। ताहि दुआरे घर चल आ नेभनमा के नेभन तू जा, बिदागरी कऽ हम देबै फफी के कनि समझा दे छै, तू जा। अच्छा जल्दी आ दाय फूलो हाँ। समझा के बहिन के आ जल्दी भेज। अच्छा ठीक छै, तू जा। नेभन घरे पर आ, हम जाइ छी। ठीक छै, चलै ठीक छी। छै। चलू गए फफी। कथी कहै छै? की करबही? कहै छै कि जतने चादर रहे ओतना पैर फैलाबी। आब मानि ले आमदनी छै अठन्नी आ खर्चा जे रुपैआ करबही तऽ कतऽ से ल जतबा रहे ओतबा में खुश रहे के सीखी, ना कि दूसरा के देखौसी नहीं करी। की बुझलही? एना में जे छै घर परिवार में दरार पड़ै छै, बुझलही? आ अखन भी ठंडी के समय में आ हिनका छोड़ि कऽ तू चलि एलही हन, खाना पीना बनाबे में कते दिक्कत सब होइत काम हेतै। करे पड़े, गेबो नहि करै छी कहियो कहियो टेंशन से। ताहि चलते नाराज नहि हो। कोनो चीज होइ छै कि मेल मिलाप से अगर प्यार से तू कहबिही तऽ 30 रुपया तोरा ने 30 रुपया तऽ लागै छै आबरो बनाइ गे। कते तू ड्रामा केन छै फोफी। जल जल ने जल ने जल ने नहि हम जेबै। ए, कहले भगले कि भगले बिस्तर में देखै छै कनि केहन चाल छै, शर्मो नहि होइ छै। हम छियै तऽ से कहि एहिमे शरम की होइ के निर्लज बात छै। छै? हम अपने कानैत रहै छी रे, आबि गेल से तऽ तऽ कानैत रहै छै, एकर मतलब की? भक, निर्लज्जा बेशर्मा कहीं के नहीं। ए पाहुन, हाँ जाओ, हम सब आबै छी। अच्छा फेर एबो तऽ फेर मिलबा। अच्छा ठीक छै, आब कहै छै कि जाइ छी। गेदाइ गेदाइ, केहन केहन लोक सब छै कहू तऽ। ई ब्यूटी पार्लर के कारण दुनू पति पत्नी में लड़ि लेलकै छल आ ससुरारि से भागि कऽ नैहरा चलि एलै। कहू तऽ दर्शक बंधु, एहन होबक चाही? अरे कहै छै आदमी के जतबा रही ओतना में खुश रही, ना कि दूसरा के देखाउसी नहीं करी। दूसरा के देखाउसी करे से जे छै ना एक दूसरे में परिवार में और पति पत्नी में भी दरार पड़ै छै। ताहि चलते कहै छै कि जतबा रहे ओतना में पति पत्नी घर परिवार पूरा मिलजुल कऽ एक साथ रहू और प्यार से रहू।